सखी हे पावन मोरे लग जाए पिया जी नहीं एलखिन। पास पर जे कनी हम जाइ छी घूमे आबि रहल छी। घूमे जाइ छियै? हां। सुनू न कनी की जे अब घर में तो दिक्कत भ रहल छै केनो केनो चीज ला की, तो हम एक एक जगह काज के बात केलिए तो कहलकै काल से चला वाला। अच्छा। तो हम नौकरी धऽ लेली की। अहाँ नौकरी धइयो लेलिए? हाँ। अहाँ काम करबै? हमरा से पूछली छल? देखिए अब अहाँ से की पूछती अहाँ जब हमरा खानदान में आइ तक तो ने दादी केलक ने my केलक, कोई नहीं केलक। हम बुझै छी नहीं औरत हमरा चुपचाप हमरा घर में आइ तक औरत कमेल के नहीं, और घर से बाहर औरत तो नहीं कमायल होय, मर्द ओकरा कमा के देने होते। अहाँ काजे नहीं करै छियै। हां तो तोरा तोरा मन हम बैठल रहै छी त हम कमेबे हैं? त अहाँ नहीं कमेबी हम नहीं कमेबी त केना घर चलती से कहियो? हम कमाइए या नहीं कमाइए तोरा घर में रहे से मतलब हो, खाए से मतलब हो, आ ज्यादा अपने आप के दादी नहीं बन, हमरा नहीं समझा। ओ कर्जा उठा उठा के जाना नहीं चाहिए। हैं कर्जा उठा उठा आने हम ना आने छियै, हम अपन जीमा पर ना आने छियै। कमेबी नहीं त सत्तो केना तू तू कमा के सधा देबी? हैं तोरा कमेला से सज जेते? अरे कि निकम्मा तोरा तोरा बाप पर हम नहीं चलब, कह देलियो से हो बहुते बुझ। हम काल से जबो ड्यूटी। ए जो हां तो जेबे कर, जो करी देखा दी जाके जेबे करबो। कह देलियो घर में औरत जका छै त औरते जका रह आ घर में रह। आ तू अगर मर्द जका नहीं खट सकै छै त घर में भरुआ बन के नहीं रह, न तो हम जेबे करब। तोरा भरुआ नजर आबै छै? ठीके छै। जे मर्द कमाए नहीं खोटाए नहीं मौल के निक जका पीठ नहीं भरे टिकली सिंदूर नहीं देबे तो मर्द थोड़ी होय छै। उ किछो नहीं रहै छै, न मर्दे रहै छै न औरते। मतलब ई पूरा तोरा शरीर कथि दिखाई द रहल हो? मौका वाला? हां ई बैले छी, बैल। सिर्फ बैल के खाए से मत। हम बुझ गेलियो तोरा माथा में ना गिरगिटिया टंडब क रहल हो, हाथ गो टेटा रहल। हक हार के न मन चाह, हाथ गोर एक थप्पड़ मारबे न त चार इंगल देबो खींच के। आब अब से नहीं बुझिए किया कि तू हमरा कमा के नहीं खुआबै छै, कमा के नहीं खुआबै। झाड़ू टूटते त तो मार उधारिए भली दुकान से। हां हमर कनी जाके देखा जेबे काल आपन काम के नाम ले जेबे करबो ड्यूटी। कनी जाके देखाइए दिए ड्यूटी जेबै काल खन। देख काल्हे से स्टार्ट करबै, काल्हे 1 तारीख छै ना, काल्हे से। कोनो दिक्कत हो कोनो प्रकार के हमरा से बोल, घर वाला छियो बड़का पूरा बात तू करबे। त 3 दिन तक माथा हमर दुखाइत रहे से त तू कहै छी जे 1.5 रुपया के टैबलेट आइने नहीं देले, पाइए नहीं छौ, पाइए नहीं छौ। आ ककरा ककरा कहां गेला मरियो कहां गेला? मर जाओ रे कुकर्म करै छी जे मर जाओ, मर जाबे त हल्ला गुल्ला नहीं होत। आई धरती पर बोझ तत्तो छै जे खा के भिन जका पड़ल रहै छै। तू मर जो ना, हम मुसमात रहबै ना त सब हमरा हेल्पे करतै। तोरा एहन बन ककरो नहीं दे बुझली कि रे? रंग छी मुसमा छै, तोरा आछित में कोनो भीखो नहीं देत। भीखो ज्यादा चुपचाप नहीं कर, लोरी अगर तोरा कमा के खा रहल छी बुझली, तो कमा के खियाबै छौ रे। अरे कहीं से लाबै छियै त खाइ छी ना, भीख मांग के लेबै त हम भीख खाब रे। बाप दादा के होते संपत्ति अर्जल है बुझली कि रे? ए बाप दादा नहीं कहै छै, बाप दादा के थुक चटा रहू से 6 कट्ठा जमीन है, खेत है तोरे। 1 कट्ठा बेचबे त तोरे लागल छौ, असगर तोरे लागल छौ, एकेटा जन्मा के गेल छौ बुढ़ौरा। बुढ़ौरा के जी त भाई में बंटवारा 3 कट्ठा। किछ नहीं जानै छी हम, काल से ड्यूटी जाब त जा। कह देलियो फेर ड्यूटी ड्यूटी के नाम नहीं ले। ए तोरे नहीं त तोरा मार मार थप्पड़ जका मार। हमरा हमरा मारबे तू, हमरा मारबे तू, हमरा छी त हमरा मारबे त तू के सिखल कोई चहल को बरन तोरा के सिखल, तोरा के सिखल जे कमाइए नहीं भटकिया खाइए। हां त हमर मन है। हां त हमरो मन छी। तोरा कोई मौगी देल तोहर पट्टी पर है। अब नहीं ते नचबै नहीं नचिए कमाबा घर में ना तू अपना हम देखबो खाली। तू चाचा लाली लिपस्टिक लगा के लोग के देखेबे कि हम नौकरी करै छियै। जब इतने लाज छै तू ना कमा के आन गन। हम जेबे करब कमाय ले, देखिए जइहा मन होतै हम जेबे करब जानि के रे, लेकिन तोरा घर से बाहर नहीं। तोरा जइहा मन होतै तहिया जेबे, लेकिन हम काल्हे खन से जेबे। कनी जाके देखा दिए। हां सुने में अगर एलो कि फन्ना के बहु गेले हन काम करे आबते मात्र तो अपना के ये हमरा उड़ाबऽ लगी। रे कमा के खिएते न त तोरा हुकूमत में रहते। अच्छा कमा के खियाबै छै हमर घर वाला तू छै ने? हां उहे बुझी, उहे बुझी। आब तो हमर साड़ी पहिन ले, साड़ी साड़ी वाला जो हमर पहिन के अंगना घर करब, हम कमा के आयब त लाज लगा देब अहाँ के। जे मर्दवा नहीं कमाए ओकरा एहने हम पूछै छियै गे तोरा चढ़ल कोन कि तोर घर वाला त कमाए नहीं हो, एना एना करबी त हम हां कहबो कि हम जाइ छी काम करे से चाहै छी ना से, लेकिन हम कमाए वाला नहीं छी। हां त वह त हम जानते छी कि तू निकम्मा छी, तू नहीं कमाबे। भली तू कतबो बोल ले ना चाय चाय कह ले, लेकिन हम निकले वाला नहीं छियो घर से। त तोर मरलबा बाबा चैल त उखर के सारा पर से तैयो हम हिले वाला नहीं छियो, हम ड्यूटी करबे टा करबो। पता चललो कि घर से my बाप सब एलो हन, ओ हॉस्पिटल में भेंट करे, हॉस्पिटल तोरा से जब शमशान में भेंट करला से देखा देखिए लिए ना। हां उ मौगी बुझै छै। हां उ पहिल के मौगी, हां जे पहिल के मौगी सबके मनसा मारै त हमरा त गलती भ गेल कि तोर सूरत पर बियाह करले। हमरा की पता कि तोरा तोर में राक्षस घुसल। आ तोरा तोरा त तोर में न राक्षसे छौ न रामे छौ आ न कहै छी जे किछो नै छै, न ऊपरे से छै न नीचे से। कारी खोरना ठीक करिया सब दिने हम एनाहिते रहलियै, बुझली कि नै? केला बियाह सब दिन सब दिन एना दिन चल जतौ तोर। तो तू चलेबी दिन, तू चलेबा के? हम अपन दिन अपने चलाएब। हमरा जहिया मन होत तहिया कमाएब खटाएब। अभी के एगो तू छै एगो हम छी, ने बाल ने बच्चा, ककरा ले कमाब? तोरा जे मन होइ छौ से तो कर, हमरा जे मन होतै से हम करबै। से बात ओना तो तू हमरा जोर चित के नहीं दै छल। आइ तक सुनलियन कि सै बहु में बंटवारा भेलै हन। हां त किया नहीं होतै? सै कमाबे नहीं करतै त बहु भिन्न भ गेलै त की भ गेलै? बहु भिन्न कनी भ के देखा, देखी न भ के देखा। तू से ड्यूटी जबौ एडवांस उठा के लबै आ तब देखिए तू भी न लग रही हम भी न लग। तोर बाप से एडवांस आनबी ना, काय ने मुर्गी पड़ै छै से बुझा जात। बाप रे बाप, आइ जो नहीं देतै ना आइ लो हम के ये देखा देना जाके करबाउ नहीं जाबो। ए झगड़ा झंझट बाद में करिया। पाई हमर के याद पाई पाई कहिया देबी हम? अभी एटा पकड़ना जरूरी छला काका। हिनको से पाई लेने छै? बाप चाउर जे बोरा एलो छल बोरा कमा से कमा के खुआबै छै हमरा। मतलब कनिया तो दुनू आदमी जे छै ना नाटक शुरू केने छ, तोरा का तो पता नहीं रहता है ई जे लेते पैसा से तोरा नहीं कहै। माथा गया कहै छै अधन जका गमबै छ। हौ तो हमरा पता कहै जे ए चुप रह। हमरा को पूछ के देखी ना तोरा नहीं मालूम छ। हमरा नहीं मालूम छै, तोर गांव के पैसा लेने छै हमरा मालूम है। आ कोनो बहन पोता पोती अबै का मरला के बाद हमरा मांगे त हम कहै छी मांग आग धऽ देबै। हम तोरा से ले लिया त जरूरी छले घर पर है कतौ के सके ना दही ना दही ना कतौ जइयो तकै ला ऊपर में आसमान में चल जेबी तब जब पाई। मतलब हम एते जल्दी मर जेबै? एते जल्दी मर जेबै कोन ठीक गांव छोड़ के भाग जेबै? सुन सुन अखनो ओतबे लीला भ रहल छै आ वएह चीज के लेल भ रहल छै। मान के चल चलथुन कि हिन नहीं कमाइथिन। एकटा बात कहै छै, आब त बूढ़ बेटा भेल हिनकर त चारि गो बेटा कमाइ छै। हिन नहीं कमाइथिन त हिनकर काकी हिनका से खुश रहतै? कर्जे ल के भर गांव से कहिया तक लेकर खुएथिन? हां हिन खुदा ना खाते हिनका कुछ भ जतै त काकी के खींच के ल जतै कि नहीं ल जतै कर्जा वाला? लइए जेतै ना। अखनी पाई नहीं देतै, अखनी पाई नहीं देतै हिनका। हां बेसी पाई होतै अगर त पाई नहीं देतै त हिन हमरा गाय पड़तन कि ना? हां हमरा खींच के। अरे गाय पकड़ी तोरा के बचल एकर पाई तू सधाबा, हमरा त नौकरी चाकरी कर। पैसा लेने चल पैसा ले बुझल ज्यादा चढ़ावा बराबर उना ज्यादा चढ़ावा ला रहे हो जे ज्यादा चढ़ावा। सुन सुन पैसा बदला पैसा ले बाहर कथियो त हम कहलिए कि झगड़ा किया होय छै से सुन लेथुन। एकरा कहलिए कमाय ला खटाय ला त की कहै छै हमर बाबा दादा कमेबे नहीं कलकै, हमरा मौगी घर के मौगी कोनो कमेबे नहीं कलकै। हम जब कमाय ला हम जतऽ से आन के दै छियै ओतऽ से दुख हो त मौगी जानतै ने। तू जेबा कमाय ले पहिले सुन मनसा न त मुंह में मुद पहिले देख बोली सुन ए तकरा सुनत कहतौ नहीं पहिले बात सुनथुन बात सुनत काका त हिनकर चप्पल रहतै हमर माथ रहतै। ई नहीं कमौतै त हम कमाय नहीं जाब। किया नहीं जाब? भर गांव के कर्जा ने लेने छै, आब हमरा कोनो एक खुर्चा नून नहीं देत। तोरा नहीं कहतल हमरा कहैया से कहैया हम लड़के अगर भगाइयो देबै त मरला बाद त हमरे बुरी पना सब पड़ जतै। हां हम कहलिए ड्यूटी करे जाब हम काल से हमरा कहैया कि तू भत्ता खोजे जेबे। हां एते मौगी जाइ छी ड्यूटी करे तोर पुतो जाय काम करे? ए हैं हमर पुतो नहीं जाइ छै जे हमर बेटा कमा कमा के कहै छै जे तोरा कोनो चीज के दिक्कत छौ त हमरा कह। हमरो कोनो चीज के दिक्कत नहीं, वह पैसा कनी ल ले छै ककरो से तै ना। बाप रे बाप कने पैसा ल लै छी रौ हैं हमरा। हे सुन हमरा जे पता रहितै जे सौंसे गाम से तू कर्जा लेने छी त तोरा हम पाइ देतियौ तोरा। आ तै ला कनिया कहै छौ त गाम ककरा से ने हम लेने छी के ने हमरा देत बुझला कि नहीं? एक बेर कहै छै दै हम तोहर मौगी नहीं छियौ जे तोहर गर्मी हम बर्दाश्त करबो बुझली ना। मौगी नहीं छियौ तू पाई हमरा कहिया दैसा से दे आ नहीं त तोरा मौगी के घीच के ल जेबो हम अपना काज करबा के ल जेबा। पैसा के बदला पैसा लेबो बुझल। भली जमीन हमरा किया नहीं बेचे पड़े पैसा दे जहां से जमीन बेच नौकरी नहीं करता आग में घी डाले कोशिश कर जा। जमीन जे छै ना 6 कट्ठा में से एक 1.5 कट्ठा हिस्सा होतै सरदुआ के, ओही पर तुम तुमाइल छै ओकरो कागज पत्तर नहीं छै रे रे मर जोर छुआ पानी में रे। चुप रह ले चुप रह ले तू मुंह तो सब प्लान में तू पानी फेर जाओ तू जा पाई जा पाई कहिया देबही हमरा जहिया होतै दऽ देबो। जहिया ने हमरा 10 दिन का टाइम दै छौ, 10 दिन में यदि नहीं देबै ना हम ककरो डाका ककरो घर में चोरी करिए काका सुन 10 दिन में नहीं देबै ना त मौगी के घीच के लऽ जेबै। वहां नहीं सुनत ना पहिले हिनका हमर बात नहीं सुनै छै पैसा बुराबे पर लागल छथ अपन दूध की यो त कहै छै अपन पछुआरा अपने मारल दै छथि। ई 10 दिन के मोहलत देथिन ना त 10 गो घर में आग लगा देती कर्जा लऽ के। अखने हमरा लऽ के चलत, हम बर्तन मजबै आ तोरा से हमरा दिहे। चल तोरा बुढ़वे जोरे जाके मनो की हैं? ठीक कहै छ, चलो। ए हो हो हटे ए चल ना, चल ना। ये तू इधर सुन ना, दही ना पाई, चल। पाई दही ना। तू काज करबी ना? तोरा पैसा से मतलब हां पैसा मतलब। जा पैसा मिल जता, जा। एहन नहीं होइ छै, तू कर्जा कखन काट के देबी? फेर आनबी। कखन देबी पाई? दऽ देबै 5-10 दिन में, जा। ना 5-10 दिन। 5-10 दिन में नहीं, 5-10 दिन में आइ हमरा दही। काल्हि पाई चाही। हां आइ के हम छोड़ देलु, काल्हि पाई चाही। अच्छा चलो काल्हि देबो, जा जा। करिया कहीं के नहीं मन लपलपाए लगा मन याद बार त काम करे ला नहीं।